गोर लागै छी। हम चांदनी झा, बिहार, दरभंगा जिलाके छोट छिन गाम दाँतपट्टीसँ। अपने सब गोटे विगत 5 सालसँ हमरा एकटा मैथिली लोक गायिकाके रूपमे खूब प्यार आशीर्वाद दै छलहुँ आओर हमरा खूब भेटो रहल यऽ। हर कलाकारके एकटा सपना होइ छै, खास कऽ मध्यम वर्गीय जे कलाकार रहै छथिन, सपना होइ छै जे मतलब मंचके माध्यमसँ जे प्यार आशीर्वाद मिलबे करै छै, लेकिन एकटा बड़ा स्तर, खास कऽ टी वी रियलिटी शोमे जाइके हमरो सपना छल जे कहियो ने कहियो हमहूँ टी वी रियलिटी शोमे जाउ। एतेक कलाकारके देखै छलियै, तऽ ई सपना कहि सकै छियै तऽ मतलब एकटा फोक भारत जे हमरा ई सपना प्रदान केलक। सपना जिन्दगीमे सोचियो नहि सकै छलियै कि एतेक बड़ा प्लेटफॉर्म हमरा मिलत, लेकिन फोक भारतके हम धन्यवाद अर्पण करऽ चाहै छियै जे मतलब हमरा एतेक बड़ा प्लेटफॉर्म देलथि जे हम टी वी रियलिटी शोमे जाकऽ अपन भाषा, अपन मैथिली भाषाके, मैथिली लोकगीत सङ्गीतके प्रचार करैके एकटा मौका मिलल, गाबैके मौका मिलल, तऽ हमरा लेल बहुत बड़ा सौभाग्यके बात अछि। तऽ एहिके लेल हम पुनः फोक भारतके बहुत बहुत आभार करऽ कऽ जा रहल छी। अहाँ सब गोटेसँ आग्रह अछि जे शनिवार रविवार राति 9 बजेसँ नेशनल, हिन्दुस्तानके सबसँ बड़ा national T V channel Bharat समाचार पर रातिके 9 बजेसँ फोक भारत रियलिटी शो अपने सब गोटे जरूर देखियौ आओर हमरा ढेर रास प्यार आशीर्वाद आओर दैत रहू। धन्यवाद।